हुनका पानि लगाबै छै। कते नीक है छोरी ई सार बेटी के रहे मुंह फाड़ने रहे बोले मारने है तो यन्ना है ओन्ना है भोकरे है कते नीक देते छम छम करे है काम धंधा छोड़ा कर हमरा परेशानी में रहे डालने। क्या काम को तोरा बेइज्जती चल के गया? मम्मी भैया आयल तऽ पानिओ नहि दिया। पान दिए से पहले पूछ ओकरा दहेज लके आयल ह? दहेज जे बाकी ह 1 लाख। मम्मी, ई बच्चा के केला डांटे छी? जे बात है से अहाँ हमरा कहू ना। हट, कते दिन आके कहू? सब दिन तगेदा करो। हाँ, मुंह तो दुखा गेल हमर, मुंह हमर जीव हेबे न करे हमर, कहते कहते खिया गेल हमर। मम्मी, कनि नरम भऽ कऽ बाजू। हम एक तऽ रौदा में एलियै भागल भागल हैं बहिन के मुंह देखै ला। केना अहाँ बजै छी? हम आगा पाछा देबे करब ने दहेज, कोन हम बुरा लेब? जे कहने छी से तऽ देबे करब ने। हमरो सही समय आबऽ दियौ, हम एक पाइ जोड़ि जोड़ि कऽ देब। करिया के सही समय आयत? आँय, धूल झोंकै छी हमरा? हमर कर्जा आगू से बागू भागल जाइए आ यहाँ दिन खेपै छी। दीदी, बुआ खाना दे, खाना चढ़ेने छै। की कहू मम्मी, हमरा तऽ अहाँ किछो बोलैके मुँह नहि रहत दीदी। कथी हम बोलू, केना कऽ कथी कहू अहाँके हम? अहाँ तऽ हमर एको रत्ती दुख पीड़ा बुझबे नहि करै छी। केना अहाँ बजै छी मम्मी? अहाँके दुख है, हमरा दुख ना है। कर्जा वाला अब दे लिया भैया चारे दिन पर ढौआ धरू भौजी, ढौआ धरू न त घर नीलाम भ जाए। ओहि के टेंशन ना है हमरा आ एकरा खातिर बड़का टेंशन है। एकर टेंशन हमरा नहीं बुझाई आबा कैला बुझाई। ठीक है, ठीक है, अहाँ जे बाजब बाजू, हम अपना बहिन से बात करै छी। कि बातो नहीं करू, चलि जाओ। बात करू, अनजान राखू, लेकिन जे ढौआ बाकी अब से हमर दऽ दू। हाँ, हम कहली ना अहाँके हम ढौआ देब। हम कखनो नहीं कहली कि अहाँके हम दहेज बुरा लेब, नहीं कहलियै कखनितो नहीं। जाउ, हम अपना बहिन से भेटलू। जाओ जल्दी, लेकिन याद राखू, हमर ढौआ जल्दी दू न त अहाँके हम पानी पिया कर राखि देब, ओहने छोड़ि देबै, कोल्ही में हम दरड़ि देबै आ तेल निकालि देबै। देखियौ ने यहाँ की की होई हबा। सुनी सुनी दहेजबो के नमवा करे जबो फटै गे बहिनी। सुनी सुनी दहेजबो के नमवा करे जबो कपै गे बहिनी। लड़का के भाई गरिया मांगै करियो मांगै गे बहिनी। सुनी सुनी दहेजब के नमवा करे जबो कपै गे बहिनी। तू पण भैया केना कोनी छै? तोहर सास कहे हमरा कोनो ब्याज में पैसा चाहिए। हमर कते दिन खराब चले अखनी तू तऽ बुझै छी बहिन, हम लेबर के खटै छी, 400 रुपया मते कमाइ छी। भैया, हम सब बुझै छियै, तोरा लग कुछो नहीं है। हाँ गे बहिन, तू तऽ हमर समस्या बुझै छै ने। लड़ाई झगड़ा मारबो पिटबो करतो सास घरवाला तऽ कुछ दिन बर्दाश्त करिए। हमरा लागे हमरा जेने पाइ होतै तेने हम भाड़ा भाड़ा में तो तोर सास के आगे हम पते के देबै। हम नहीं खेबै, तू छा हम जमा के खत्म कर, लेकिन तू अपन भूमि चले जा। जेने हमरा ला भला आदमी चले भोला बन का तेने रे हमर बाबू। भैया, हम कुछो नहीं बजै छी, चुप्पे चापे रहैत रहै छी। हाँ भाई, ने बतिया को थोड़ी तो भात तो पीट तो पर चंदाल नहीं हमरा बुझाए। भैया, देखते तो फेर मारे हाँ? बाजे लगते। जा ना, तू बैठो ना, हम खाना लगा दै छी। केना के खाए बताए तो हमरा। के दैया गे मर्दवा एकदम रार चंडाल गेल होते तो कुछ सुनने नहीं होती बहन के होती पहले मार देने कते कोई के मोबाइल से फोन कैली हमहूँ करै छी नहीं उठबै कथी भेलै नहीं भेलै कनी खबर दिते सेहो नहि अखनी तकले ओहि चिंता से नहीं खियाए नहीं पियाए ओते सुरता घिचने कथी भेल होते कथी भेलै सोना के भौजी कला कोने है भौजी कला कोने छियै ये भौजी कथी भेल कहू ना ये बौआ हमरा ननद के बड़ मार मारे ससुरा में वही लकनाया केना होते नहीं होते भौजी मार पीट करियो सोना के हाँ ये बौआ आ गेल है सोना के भैया आ कथी भेलै नहीं भेलै अखने तकली फोनो पान नहीं कैलक हमरा टेंशन से माथा फटैया भौजी भैया गेल है ना तो बढ़िया काम है कह के अयतै अहाँ टेंशन नहीं करू भौजी बौआ ये रार चंडाल जी का करी ओहि दुआरे टेंशन होइया भौजी अहाँ लंग राल चंडाल जी का करिए भैया बहुते ज्ञानी है ये बौआ हमहूँ बुझै छियै हमर घर वाला केहन है लेकिन सोना पर कहूँ हाथ छोड़ देने होती ओतऽ जाके तब ओहि के टेंशन मारैया हमरा ये भौजी बहन पर केना हाथ उठेते अइबा अइबा बैठ मार बेटी त ले आ ससुरा में कौन भाई अपना बहन के मारते से तो है बौआ कोई नहीं मारते लेकिन हमर मर्दा बापा सोचा जाइए टेंशन नहीं करो भौजी फोन कर दू भैया के कनका लगाइयो ना ठीक है हम घर से मोबाइल लऽ के अबै छी। लगैया हम ओते फोन करै छी नहि उठबै नहि कोनो जवाब दै कथी भेलै नहि भेलै मरि जाउ कि कथी करू ओनिए सुरता घिचने अब अयतै तऽ हम कहबै बेसी दिक्कत है तऽ सोना के लाबि लू हम जे नहि खाइ छी ते नहि खिया के रखबै लेकिन हम दुख नहि काटऽ देबै सोना के कहियो तऽ दुख नहि देली हम ससुरा में जाके ओते दुख कटे धैर्य धै यही पता नहीं हाँ सब चल रहल खड़े जो खड़े जो जल्दी है कथी भेल हुआ तोरा जे हम जाऊ घर अखने एलिए घर से कनिया के भाई आयल है ए रूपचंद भैया आयल है हाँ घर लगा का आ फुसुर फुसुर बतियाइ छौ ये आ फुसुर फुसुर बतियाई है तो बतियाई नहीं दही तोरा केला देह हाथ जरित रहिया ना से कहता भाई रे दहेज के लागे कहलिया आ ओहि के लागे ऊपर नीचा कर देतौ तब नहीं करते ऊपर नीचा तोरा दहेज चाही ना हाँ अब अपना घर में छल फल करो कि नहीं करो कि खैलकै नहीं पीलकै कि कथी करलकै देखलिए खाए ला देलकै कनिया के केना हम के नहीं गेलौ घर लगा लेने आओ अच्छा घर लगा लेने कनिया तू हमरा से मुंह नहीं लगा तो जो जो कतऽ जाइ छले जो ओनी हम कतौ नहीं जाइ छी तू घर में जो आ कथी बजै छै वो सब बात रिकॉर्ड कर दिमाग में अच्छा हाँ ना होते तोहर बात हम कटै छियै हम रिकॉर्ड करबे की ले हाँ जो अभी से जो एना कर के घुमाबे तेरा बात के आ वो जो कान लगा के एना कर के सुनिए आ उ लुड़की काकी नहीं है हाँ जो तोरा कल को आब कैला हम अभी कतुक नहीं जाबे हम तोरा खोजे लगी अलियो बेना टोले पे हमरा घर में अभी कुछ भी हो सकैया गई ओकरा बेटा के बरतोहार सब आयल है कल को आब जो जो पहले हमरा बात फैसला होतो तब हम कतुक जाबो कोई बोलबो कोई बोलबो तो कतुक नहीं जाबो चल चलो तो चल हौ पंच काका छौ हाँ बौआ ए बाबा चल कथी कहे ना बुआ बैठा ना एते एगो बात कहै छियै बैठ बुआ गिर पड़तो देह पे गिरल रह ओते सम्हार ले छी बुआ के एगो बात कहै छियै कहे ना, कथी भेलौ? जेकर शादी बियाह रहती भऽ गेल जे दोसर मर्दवा जर बतियेतै से तऽ नहीं बतिया चाही तब टोकनपुर वाली नहीं है जे दोसर मर्दवा सब जरा बतियाई ही तू देखलिए बौआ हाँ हाँ अपना आँख से देख लियै या पंचो ना है तऽ कनिका गाँव टोला सबके ध्यान न रखो गे बौआ ओकर आदमी कंप्लेन करती तब ने हम बुझबै हम कहले तऽ नहीं भेलो दिमाग में नहीं गेलो तोरा गेल रहे तब ए मौगिया की करऽ चाही एहि मौगी के पकड़ के पंच में ला के ओकरा सजाई करे के है सेहे तोरा कहि देलियै आब एहन गलती कर ने जाके झोटा पकड़ ले आ पंच के बीच में धो दे हाँ चल ले आ पकड़ के तऽ से है खराबे के सपोर्ट तू सब नहीं करऽ लगिह ये बौआ ओहन बात केना कर छै पकड़ के लेबे ना, फैसला हम बढ़िया से कर देबो। हाँ, चिकन से फैसला करिया, जे दोबारा गलती करे के नाम नहीं लेती। हाँ रे बउआ, तू जानी छे ना, से तू कहबो ना से होतै। हाँ तो ठीक है, कतऽ जाइ छला? जा, हमहूँ जाइ छी। हेतै बउआ, हम जाइ छी काम में। हाँ जा जा। हाँ कह दै छी अपन जाति नीक से करे, बेसी लबर पानी नहीं करिया। ए, कैसे बात कर लिया? कहाँ कुछ हम बात कर लिया से इज्जत से आयल है, इज्जत से कहू रह, नहीं तो माँ ये किसी आ गेल बेइज्जत क के धऽ देत भाई के जे बुझ जा। यो ओना नहीं बाजू ना भैया, घर पर सुतबे कर ले, सुनती तो कथी कहती कहू तो कथी कहते विशेष बात छै हैं? जो बियाह करबै के रहो त कथी कहै, अते पैसा देबै ओते पैसा देबै हैं? जो दम छल त का नहीं होलो पैसा लक। यो हमर भैया बहुते कहने छै, कम से कम सास से सोचो तो दियो, कैला ओना सब पकड़ पेटी छी। कहने त हम हुर पेटे छियै हैं? सब सब कारण होई दहेज, दहेज से दऽ देने रहितौ त एते बखेरा नहीं बतियाइ पड़ते हमरा हमरा माई के, बुझले? रहती तब ना देता, अखन नहीं है, रहती तो दे देत नहीं। फोन रह रह वाला बात नहीं करे, कर्जा वा कर्जा वाला माथा पर भी चढ़ा। यो अखन हमरा भैया के समय खराब है ना, तो हम अपने से मांग लेती जे बाकी है से। हम अहाँ के ओना नहीं कह रहल छी, अहाँ सोचैत होबै जे भरक रहल है, लेकिन से बात नहीं बुझली, हम मिलाइए के कहै छी अहाँ के बात कनी दिमाग में धरू। हम अपना जानते अपना भैया के कहू कि जे भी सब चीज दे। हाँ, आ वो जो फ्रिज वाला बात जे कहने रहे वो कहबै, बात की बुझलियै? आ गैसो सिलेंडर नहीं देने है जे बुझ जाओ, तो इनामे करके मच्छर जालियो देबे बोलू। नहीं कहना ना भैया तो एते तोरा दुख होते जगह से और नहीं चलता, तोर बोझाइ कहै छलू कान कान के हमरा से हम अपना बहिन के दुख नहीं पतियाइ छी। हम बुझ गेलू बहिन तू कते दुख पीड़ा सही के घर में रहै छै के दसे में आधा घंटा ला यार छी, हमर सब लीला हम देख लेलियो, सब हमरा के सामने में लीला करियो। तू टेंशन नहीं ला भैया, नहीं कहना तू। ते बुआ में साल तक निकल जेबो, हम तोरा दुख में नहीं देख सकबो, हमरा जे होते हम करब, लेकिन हम तोरा एना नहीं छोड़ब घर में, तो सब मार के गाछ तो तोरा।